करिते छी ने, कथी कहै छी, अकेले छी, नहि फुराई है। हाय हाय, देह में कथी देह ह कि पत्थर लोहा ह जे नहीं काम करै छ? आय आये माय, जते सकै छी तते तऽ करिते छी, तऽ कथी कहै छी अहाँ हमरा? आय गए, सैक के कह दै छ कि फुर्ती में करबे। आ कखनी घर धोएते, कखनी अंगना धोएते, कखनी होते पूजा पाठ, साफे देह में चटके नहीं हबा। आय लागल छी होइया, कखनी होते नहीं होते कि लोग फुर्ती में करते काम धंधा। ये ते दिन में तो छोटकी सब काम काज कर लेन रहती। हाँ, तऽ कला ने छोटकी के मंगा लै छी। सब दिन तऽ सब साल हमही करै छी धंधा, उ कतऽ रहै काम के बेरी में से कहियो? नहीं, भागल रही काम के बेरी में। भागल नहीं रहे कहाँ दुना। नहीं रहा, एकरा चल जाए, एकरा जे गर्मी पड़ जाए है एकरा। आ जब हमरा तक कपार नहीं दुखाऊ हम, बुझलिए? जते हम काम में सकै छी ना ओते करै छी। हमर काम नहीं पसंद पड़ता बोला लू छोटकी के, पबनी तिहार में पठा दै छी से। हाँ सब दिन बेटी, तोहर बात हम बुझै छियो ना, तै खातिर अखनी धिमल कोरनी भ गेल छै तू, जे ओकरा नहिरा उचल गेल है तै से जे हम काम काज स्थिर से करब तऽ बुढ़िया तऽ पीतेबे करतै, सेहे बात हो तोरा, और कोनो बात नहीं हो। ठीक है, ओकरा फोन करके बजबै छियै तब देखो जे तोहर देह में कते पानि रहियो, हम सब बात बुझै छी। हाँ जाउ ना, तो कहियो हम केतनो काम करै छी तऽ हमर नाम कहियो नहीं ले ई सब। खाली छोटकी सुतल रहो, एकटा हमरा कह दे तऽ बड़ काम कऽ लेलकै। जहिया से विश्वकर्मा पूजा भेल यऽ तहिया से गाड़ी के कोनो चलेबो नहि केलियै। चला देती तऽ ठीक रहतै, नहीं तऽ चली कंटिन्यू। रे कथी गाड़ी के तू पछने पछने छा? कहलो जहिया से विश्वकर्मा पूजा भेल तऽ कहाँ कहियो चलबला चाबी देले, ओहि के तऽ चलबी छै, ओहि के चला देती तऽ ठीक रहतै। पहिले ने तू भैया वाला गाड़ी चलेबे? इंजन बैठ जाता है भैया, नहीं तो ताले हम चला देबे तो नहीं होता है। बैठा दे, जेने घर वाली बैठल है तेने गाड़ियों के बैठल रह दे। उमर कोएर सब है, आय गाड़ियों देलकै तऽ तहिने आ बेटियों देलकै तहिने। ये ना सुन, कथी कहै छियौ? कथी है? पबनी तिहार है, ओते काम काज रहे। ए ये ना सुन, ई काम काज में नहीं सके धोचियाई बेटी, बुझलिए? छोटकी के जो लागे जो। तऽ गई बुढ़िया, तू फोन करही ना तऽ नहीं चलि अतै तऽ। रे फोन केना छलियो, तीन तीन बाजी फोन केलिए या, लेकिन उ नहीं एलै या। कथी कहै बोलू, भैया के फुर्सत नहीं होय, अगर भजाइयो के कहै छियै तऽ कहै कि से बोलू ओकरा फुर्सत होतै तब दऽ एतै। तू जेबे ने लाबै ला तऽ उ आबऽ देतै, जो। गई, उ बहाना बनबित रहियो, हम पीत लड़ैत रहियो, ओए जब उतारो हमरा टेम्परेचर हाई होतै। चलो तू चुपचाप कहिया बिदागरी करा दे ला आ जेना खुद तेना के नेने जो। अच्छा ठीक है, हम जाइ छी, जो। ल ले गाड़ी, ई वाला गाड़ी नहीं ले, अपने वाला ले। हाँ उहे ल ले छी, तू जो ना कनी हम देखै छियै। भाग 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 घर से देखी। घर में तोर में ईटा उटा कुछो केकरो कुछो से मतलब नहीं है, हमहूँ छोड़ि देबौ से बात बुझि ले। जाइ छी घरे, साफ केस तेस कनि सोचि लेबै तब जेबै। ए चाय लाओ ना, नहीं बनाल। ये काम से तो फुर्सत तो होबे नहीं कर, यहाँ का चाय पे सुरता जाई हबा। आय ओए काम कथी काम करै छी से नहीं फुर्सत होइया? अहाँ के नहीं था हबा, सदस्य में कते काम सब रही से झाड़बै, घर सुन के बहारबै, निपबी पोतबी त नहीं होता है। ए घर के झाड़ झपट दीपावली लगायल करब, पहिले अंगना देखियो केहन लगे, अंगना के नीपू गोबर लगा। असगरे भ जेतै हमरा बुते निपे। रोबै खाइ छै असगरे, रहै छै असगरे तऽ के तो पड़ोसी ने तू कथी ले? कैला अहाँ नहीं खाइ छी से? अहाँ अपन मुंह बंद कऽ लै छियै। तऽ हम नीपू? तऽ हम कहै छी अहाँ के निपेला तऽ पाखी मुँह कान निपल होइया, अंगना निपल कहाँ तऽ हम 10 गोरा से होते। तऽ नहि मुँह में खरखा लगालू नहि केंका केंका किछो कऽ लै छै, शौक सिंगार कैला एकरा जरनी जब फटि जाइ। जरनी पड़तै नहि कहाँ तऽ तऽ मुँह कर के मेकअप करै छी तऽ के सब भगवान हम नीप लेबी, बुझली? नीप लेबी, हम कहै छी ने नीप लेबै। हाँ। ए पाखी ये तो फेर ओकरा के लिए बोलबै छियै? कहाँ भी तऽ ताहि दुआरे बचाबै छियै हम। ओकरा बोलै छी, तऽ कथी भेल? सुनू ने, कथी कहै छी पाखी? हाँ। एकरा ई अंगना निकलू ने। हाँ अंगना अंगना। नीप दे, उ 2 दिन ले आयल है तऽ उ के लिए अंगना नीपतै? ओना केला बजै छौ भैया? हौ भौजी, अहाँ अङ्गना नीप लू, भले हम दोसर काम कऽ दै छियै। कैला कि हमरा घरे पक्का है नहि तऽ खाली धो दै छियै, आ ई माटिके अङ्गना हमरा ओते नहि होइत नीप, आदत छूटि गेल। अच्छा नहि कोनो बात बौआ, हम अपने नीप लेबै, बुझलियै? तहन अहाँके कथी कहै छै, किचन वाला रूम हबे ने? हाँ। पूरा किचन के पोछि लेब आ भैया ला चाह बना देबै। होतै, हम बना दै छी। मतलब कते काम अढ़ा देलियै, किचन साफ करतै, चाय बनौतै, अहाँ एकटा अंगना निपबै। ये बहुते काम ही बौआ ये। नहि है बहुत काम, कैला बजै छौ ओना हो? नहीं हो बहुते काम। नहि, हम जाइ छी तो कऽ जो ना, लेबै। कर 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 जो। जब हम तल जाइ छी गोबर आनि लियौ अंगना से, तहन अहाँ बैसू, हम बताउ तो ये होती। ए तो कथी हम नीप दिए अंगना के? कितने बेरे साल मेहमान। गई माँ ये आया क्या छियै नहीं सुधाई हबर तो नहीं मार गने। दुई नहीं सुझाई अब अहाँ के आय। मेहमान छी हम कहै छी दोसरे गोरा है। रखने छी लभर तभर ताहि दुआरे कथी कि इसका पड़ि गेल हवा। केहन बात बजै छी मेहमान ये? अहाँके भैया के न बस मारि देत हमरा। लभर जा छी हमरा। हम नहीं बुझै छी कहूँ। एक नंबर के लभर सटका छी अहाँ ये। कतऽ है? पाखी? हाँ। जाउ। कतऽ जाइ छी? चलू ने घरे। जाइ छी गोबर आने अंगना सब नीपे के है। ओ भैया अभियो गोबर आने के छल, चलू ना कहीं का देरा। याब तो। पहिले चाय दऽ दे हमरा तब किचन साफ करैत रही है पाखी। ओ बनी है ले ले आबै छियो। आब ने मेहमान। देखो कुर्सी आनि लै छी। आनू ई हेलमेट धऽ लै छी हम। खुश रहू। केना केना एली मेहमान? ठीक है ठीक है लिया। केना है आराम हाल समाचार कहू तो। ठीक है दियो ना ए पानी दानी दियो ना। या दै छी। बैठू। पानी आनि। आ अथी खानो लगा दियो। नहीं नाश्ता खेने चले छोड़ दियो। नाश्ता तो नाश्ता खेने छी तऽ खाना नहीं खेबै? खाना नहीं खेबी आब जेबै। जेबै तऽ जेबे करबै तऽ कैले एलियै चलि जाओ। खाली हाथे जेबै कि जकरा लिए आयल छी तकरा लऽ के जेबी ने? केकरा लिए आयल छियै? ओना काका अहाँ माइके हम कहने रही फोन पर से नहीं हेतै भरि दसें तऽ कैला नहि बात बुझै छियै अहाँ सब? घरे केओ नहीं करऽ वाला माय एहन नहि से नवरात्रि नवरात्रि केने जे है तऽ ओहि लए तऽ अहाँके एक आदमी है घरमे आ एहि लए भौजाइ अहाँके अकेले करतै धरतै केना, ताहि दुआरे ओकरा रखने छियै। ये अहाँ बात नहि बुझै छी, ओकरा कही तब ओ करै है बुझलियै ने। आ ई पाँखि जे है से सब काम कयने है, ओ कहलक तऽ ओहिसँ पहिने ओ ओरिया के धेने रही। जेठ ई जेठ है जेठ ओ बुझली सब कुछ बात ही बुझी। कभी एलियै अहाँ? अभी या जस्ट अबिते छियै। लव है चाय। मेहमान चाय नहीं पिए बुझा ओकरा आप गैस पिए बनि जाइ लागल है। है, पिए लागल। पिए लागल छै तब तो उतारि देने छियै। तब से राख दू अहाँके हम चाय। कथी भेल? कहे पाखी के जाय दै ले आयल है लै ले। पाखी के जाय दिएला? हाँ। मेहमान कनी दिन रुकि जाउ ने तऽ। हम कहले छलियो नहीं जइबो। आब आयल हो लै ले तऽ कथी कहै छै हमरा सबके? बात केला माय हमरा पर पिताई है। आइयो दसैँ भरि मात्र रह दू ने फिर चलि जबी ने। अहाँ बात केला ने बुझै छी, अहाँ दसैँमे घरे रहू आ दसैँ के बाद अपन रह के रहत तऽ अपन चलि आयब बुझली ने। दसैँमे में रह दू, मेला ठेला में जेबी घूमऽ लागी। ठीक है अहाँ रहबे ने हमहूँ रहि जेबै तऽ की भेलै? अहाँ अकेले रहबी या? सार बेटी तोरा अकेला अकेले छोड़ि दियौ, छड़ा सबसे भेंट करऽ लगी। हे ओहन बातो नहीं बाज, हम कोन छा से भेटी छै? भैया है ए, सुन। कथी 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 बात के डिस्कस कर रहल छी अहाँ सब? कथी दुनू गोरा भन मनाइ छियै मेहमान? ई कही से हमहूँ रहबी अहाँ रहब। हाँ तऽ रहती तऽ कथी भऽ गेलै, आओर बढ़िआँ बात है ने। अब बेटू मेहमान तऽ रहबै ने दशहरा में अइला। ठीक है भैया रहि ई जाइ कथी छियै। करते रहि के? चुप चुप रह, के छै मार के दिमाग नहि। जब ओकरा मेहमान के रह के मन है तऽ ई कैला कथी भेल चलि जाइ ले। आ एकला डोटी छियै ओहने कहि हबो ने? ओहने केना कहे? नहीं मेहमानो रहते अइला तऽ आओर खुशी के बात है, तऽ ई कहे चलि जाइ ले, ई कोन बात भेलै? रहो मेहमान रहते। ठीक है चलि जेतै घरे तऽ नहि होतै, माय ओए पबनी करी नवरात्रि आ ई रहि जेतै कनिका हेल्प कऽ देतै, ओहि लागी हम आब कहले रह के मन है मेहमान के तऽ रह दै ना। हम तऽ ठोर रह पकड़ि दह के ना, हम गिर कहाँ जेबी। कहै छी ठोर पकड़ि के भगा दह। बाप रे दुनू कते पिता छियै, तेना अहाँ पिता छै तेना अहाँके बहिनो पिता हब। हाँ भऽ गेलै, बेसी नहि काबिल नहि बनू। चाय पी लेलियै? हाँ लिअ। अच्छा कोनो बात नहि, मेहमान रहबै तऽ रहू, ओतऽ करने है तऽ भिया लेतै दू आदमी है तऽ। अबै छी तऽ कनि चौक दिखन से घूमि के। चौक दिसन जेबै? हाँ। हमहूँ चलू? अबै छी नि हम। ठीक है। कथी सोचतै मेहमान कि कहे हम रहब आ तब नहि कहे चलि जाइ लए, साफे बुद्धिए नहि छोड़ी के। बाबू करे जी रंग छै आ एक ठिंग रंग तक रंग रंग तक रंग तक कथी है का नहीं मन लगे हां। ई मारि देली कैला मुँह से कहि सकै छलियै ने? एना एना कथी छुबै छी, एना एना कथी छुबै छी? बाबू करे जी होते छुबै छी ओठ ना। आइ पूरे रंग देली अपने दूरा छेलै यो। देखै छी चितकबरा जे रंग ना छै त सोता मन नहीं लगे हो काम करेला। आइ अहाँके कहियो हमर काम पसंद आयल? से आइ पसंद आयत? तू पसंद वाला तो कामे नहीं करे छै। आइ गई तखनी से लागल छै एमे खोल छै नहीं रा जेबे नहीं मन लगे हो तोरा, चल जो ना हम बुझै छी ना कथी के की बिको तोरा। हम कैला जेब नहीं रह आइ? चल ना छिया ही घर सब से जेना ही पूरा काम करे घर धोली अंगना धोली ए, पहाड़ उल्टा देले तोरा नहीं जे छलिए ना तो पूरा काम नचा के धो दिए बुझे कहियो न पड़ी साउस के जुआनो ने भले बुढ़ा गेलै या आ ये त बाल न बच्चा आ सिहे अखन देखी न केना यन्ना के थबरल हब आ तब काम करे हो जो गए आ जो ए अहीं कर बुझली हमने कोटा काम कर हमने कर छी निक सका हम कहिले करबे नहीं करना जो न चल जो न नहीं रा एकटा तऽ बैठले आ तू जाके बैठ कम से कम ऊ जे है काम करे तऽ निमन से करे हाल हाल करे केहन भऽ गेलै क्या नहि गेलियै देखी ये तो से केना रंग न है अपने रंग पड़तै ई सब दिन बेटी के चक्कर में नहीं छोड़बै कोनो काम सब काम करबै अपने तू बैठ के बो महारानी सासुर फाड़ि देबो दुखने अछि खून दिल के केले दू केहन जालिम बेवफा भेले दया रे गो तोरा कनियो नहि एलौ प्यार पर हमरा तोरा विश्वास नहि भेल कतै सार बेटी सारा एहन करबी ने ओकरा बाबूके बाबूके हमरा बिदागरी करऽ पड़तै केना करतै ने तब ओकरा हम देखबै छियै एतो छना देबै से सारा केओ बोले सिर्फ फाड़ि देबै आइ के बोलतै ने घर पर घर घर पर सीधे कथी भेल ने हां ए रख। यहाँ ने हमर केने के हमर बहू ओकरा बोलो अरे दारू पीने छी ने मां ए दारू पीने नहीं छी से करी पीने छी बेटे पूछे छी ए ये पाखे कैलो ना कर छी दारू पी ले छियै ए सार बेटी my God तू हमरा कदे कहने छली कि तू जो ए साई से भेंट करबे एटा यार बात से रखने देखियो ना कथी कथी बज हम जे रहै छी तऽ सार बेटे तो डिस्टर्ब होय हाउ हमरा कथी के डिस्टर्ब होतिया ए तोरा डिस्टर्ब होय हाउ ताहि दुआरे तू हमरा कहै छलै कि नहि रह कोन सार हौ से पहिने कह हमरा न हमरा रख कोन रहत आ बेसी सार बेटे चुपचाप घरे चल रहो तऽ मोटर को तऽ मुँह आराम से बात करके चाही ना कटहर आराम से बात करते फोन पर कहै छी ना सब केला ने सुनाय भाई केला ने सुनाय बा वहाँ घर के लोग के हमरा घर के लोग है तो हम तो कैला चलली क्या निकल दारू पियला नौटंकी बेजी बजो तो चप्पल लगे मुंह फेर लो सेवा तो बुझ ले ये तो संहारे में नहीं दारू पी के चल हमर देने से मार, गला मार छी ओकरा पाखी के। ए बे आ ये कत छियै हम बोलाओ नहीं जल्दी सुनै छियै जल्दी जल्दी हमरा विदागरी करो जल्दी पहुंचे छी ना तो चल जती ना देखो दारू पी के आइल नौटंकी कर तोरा कहले छले नहीं नहीं रखो एकरा देखो भैया हमारी टेंशन से दारू पी लिया कथी के टेंशन कथी के टेंशन भेल देखो हाथ गोर सम्हार के ना तो हमरो हाथ गोर चढ़े लागत आ भला मन से के काम हबा तो हमरा घर वाले के हमरा जोरे विदागरी करो जल्दी से ना ए, विदागरी करवा एलियै तऽ दारू पी के कैले एलियै देखो हमरा दिमाग नहीं खराब करू अहाँ सबके हम बढ़िया मूड में कहलियै तऽ हमर बात नहीं बुझलियै ताहि दुआरे हम दारू पी के कहै छी अभी कि हमरा विदागरी करू हम तऽ दारूओ पियल में नहीं करायब नहीं करब विदागरी नहीं देखो तो खाली नहीं जबी हम नहीं जबी नहीं करब विदागरी नहीं नहीं करब नहीं ए दारू पी के एलियै तऽ कथी मन विदागरी कर देब ठीक है नहीं सार के हम सो सो घर में है कि मुँह के बोकर के कथा कर देले हमारा नाम नहीं ए तऽ नीचा ऊपर सकते टेप साइड देब हम हाँ आ ये कथी में लागल छी हैं जाय दियो ना त एक दिन नहीं देखने रही सरदार पी के आइल त ये नहीं होय मुद के रही ना देना हमरा साफ करते करते ना उल्टी ना भो गया हाँ बस जी अहाँ समझदार छी मुंह ने दूर मत बात करू हमरा भला मनुष्य के काम में नहीं, नहीं, दारू पियल में केना जेतै लऽ के ओकरा से कहियौ तऽ केना जेबै जेबै एकरा जोरे ओए के तोर ने बात ला चुपचाप जाए लागे हमरा जोरे न त हम ठीक नहीं बुझबी आए हम मान कत के आए हम नहीं के उहे ना या कसु नहीं बुझी छी हम जाय दी पाखी जाय तय जेतै जो के जो हाँ, जा। हम ई रहतौ तऽ घिना देत हमरा हां हां सीधा दे दे ए चलो है तो वहां केना चल जेती त कपड़ा लता लेती जाओ ना कपड़ा लता दियौ ना बरबरे कपड़ा है सोने नहीं बनबे आय कथी बनबे तू जल्दी से ना ए, जाय हे मेहमान दू मिनट कैले के मना करै छी अहाँ 2 मिनट के अहाँ सबके हम सीधा मुँह छी तऽ बाते नहि बुझै छी ओते फोन करै छियै तऽ पठा दै छी पठा दै छी पठा दै छी कैसे पठबै छियै आय कहली जेतै तऽ जेतै आ बेसी हमरा लग ऐसी तैसी नहि बतियाउ ठीक से रहू ठीके छी हम ए, कुर्सी लाब लाब बेटी लाब ए, जाइ छी तऽ जाउ ने अहाँ कुर्सी केरा दू अहाँके हम। ए आधा नहि कोनो बात मान भऽ गेलै तैयारी जा भऽ गेलै तैयारी हाँ, भऽ गेलै। हेलमेट टोपी टोपी हेलमेट काहे हमरा ए, हेलमेट लगा लए के गेल छली मनहर भूल तो जाए हरदम माथा में लगैने रही हेलमेट। हेलमेट गाड़ी पर छली ना। गाड़ी पर से जे हमरा गिरल की नहीं तो ओकरा में भूत लेखा मार दे। आ सार बेटी चल इधर घर ए फेरो से ध्यान राख का। हाँ, ये हमरा सुन के नौटंकी देखै छियै? हाँ, अहाँके निमन मुँह से कहलक जाय देली त केला नहि जाय देली त केला राखि लेली त? ओ भाई अहूँ के मन तो छल नहीं जाए। भने चलि गेलियै बुझलियै ना, टोला लोग घेना देती ओ चिकन से। हाँ भऽ गेलै, जाओ ओकर टेंशन छोड़ू, जाओ अपन काम धंधा में लागू। जेबे करै छी नै कि आंगन केहन दरुआ खोजि लेल कि तना बुझाइ आँखि मेरा टक्कर ने मारि के तन्हाइ के ओ भाई जब मारबो हम अखिन दे आब टेंशन से पी लेलकै तऽ कथी करियै हम ओकरा, ओकरा लैए जाइके मन छलै, नहि रहऽ दियके मन छलै तऽ गेलै अपन घर, ओहिमे कथी है। एतने देर में अपना से केलिए तो सब काम भ गेलै हाइल हाइल के। ई कोढ़निया पर छोड़ दै छियै तो सब काम पड़ले रहि जाए, पड़ले। आब नहीं कहबै एकरा कर, चल। मन होतै तऽ कर दे, नहीं मन होतै तऽ नहीं कर। भऽ गेलौ माय सार कथी भेलै? कैला आबि के मार बैग पटकि देलकै या? देख ले। एकरो मन मोटा गेलै, तोरो मन मोटा गेलै। हमर मन केला मोटाइ? आँय? बेटा के तऽ पूरा बिगाड़ि देले छियै। सार बेटी हम दारू पीने छली गई, वो हमर नाटक छली, नाटक समझले कि नहीं? दारू नहीं पिए हमर बेटा। आ कथी भेलै से राय? एकरा सोझ मुंह से कहले, एकरा कहले, एकरा भाइयों के कहले, एकरा भौजाइयो के कहलिया कि विदागरी कह दू, तो बाते नहीं बुझलिया, तो सार हम नटंकी पसारि देले त अपने मने विदागरी केलकिया। एकरो आबे के मन नहीं छलै बुझलिए, बात से होय तै खातिर ओहो नौटंकी कर छलै। कोठी बा केना नौटंकी कऽ लेलकिया? कहै छलै दसैँ में रहब घूमब फिरब, चल गेलै एकरा कथी भऽ जाइ है। कुमार में छल नैहरा में तऽ नहीं घूमना छल, आ पबनियो तिहार में तू नैहरे में रहब तऽ कहले बियाह करके हम ले लेलियै या। हाँ। आँय, पुतहु रहे अंगना घर में तऽ काम काज करे है ना। तो एहि दसैँ में रह दीती नहीं? कैला कैला रह देतै? मेला ठेला हमरा गांव में नहीं लगे है, एतऽ नहीं जेबै घूमै ला। केला नहीं रह गेला, केला नहीं रह गेला। बात तू तऽ बजबे नहीं कर से कह दै छी तू रह देने से। आँय मुझे लगेला जे देख ले चिड़चुड़ करेजा में गाछ दे सार बेटी हम। रे से बात बुझ ले। सब छितत छै ने। खुनिया नहीं है, चुपचाप बैग धरग आ काम काज है घर में सेम लागे जब बैग धरग। कथी कहै छु माय, दारू पिए के नटंकी जे हम नहीं करतियो नहीं हाँ। तो सार सब किया नहीं से नहीं आवत देता, राख ली तोता। भने केली नौटंकी त खातिर हम कहलो कोनो न कोनो उपाय क के एबे करिए लके। हाँ। जो धर बैग धर। अब बस नहीं देखी ने एकरा ते घरी। आ काम काज में तो लाग, झूठे घूमने के टेंशन नहीं ला बुझला ना। ने नैहरा 4 दिन के रह जाए, 10 दिन के नहीं रहे।